जल्दी जल्दी झाड़ू लगा लै छी। माय अयतै ने तऽ कहबै माय गे कनि तरुआ तरुआ पापड़ तापड़ लाबि दे, फ्राइ करबै। हमर घरवलाके जब तक तरुआ ओ नहि रहै तब तक खाइ पा रे बाप गै। आँय देखी कतऽ गेली रे माय? कतऽ गेलियै रे? देखी हम अपना कहलियै दूध कि तू धंधामे जाइ छी। तोरा की कहलियै कहलियै? दोकान जाइ लए, तरुआ आरू लाबि देल, अथी पापड़ आरू लाबि देल, तिलौरी आरू, सुन तऽ पहिले नहि गेली। झाड़ू की लगेमे ने बैठ। देखी गे, देखी की भए हम गेलै माय बुढ़िया छौ, तू बेटी छी आ पुतहु नहि छी जे कोनो जे छै से गैरो फजर देबो। हम रास्ते से दाइ कहै छौ, माय जे छै से कखनो बाल बच्चा लए नीके सोचै। कथी भए गेलो? एते दिन से एहि कुछो नहि सोचै रहियै, आइ की भए गेलो एलियै तोरा? हन ने तऽ ओ नहि छौ भदुलिया वाली? हँ, ओकरा की भए गेलै से? ओ भदुलिया वाली हमरा कहै छलै कि जे सुनू दीदी, एना कऽ जे बेटीके अहाँ सब दिना एतऽ बैठेने रहथिन आ बेटी तऽ बेटी आ जमाइयो के जे रखने एगो छथिन बात एतऽ। कही, ओ मंगडाही राड़ी के हमर जे बियाह नहि भेल रहो, हमर एतऽ कुमारे देख कऽ ओ जरै छै, बुझली? तू जे ओकरा गारि दै छै से पहिले सुन। तोरा तऽ जे छै से एखन सोचऽ 5 महीना भऽ गेलै मेहमानके आ केकर जमाए जे छै से लोकके 10 दिन 5 दिन अगर रहै छै, माय- लेकिन एते एते दिना। सही बात कहि रहे हमर घरवाला जे हम एहिठिना रहबो ने तऽ तोहर कहियो माय उल्हाना देतौ, बुझली? तोरा ई देखी, बता डायरेक्ट हम नहि नहि- हम नहि उल्हान दै डायरेक्ट छियै। उल्हाना दै लए नहि छौ तऽ दोसर के नाम लए लए कऽ आबै छी जे उ उल्हाना दै सुन रहौ। सत्य कहै छलै जे देखियौ अहाँ जे दीदी अहाँ रखने छियै बेटी जमाएके, एनामे सबटा जे छै से ओकर घर बाप गाँवमे- दादा के हंसी भए गेलै। रुक तखनी अरे, आबै छी। अरे, भचिया कहिने ने। हमरा जानि दे तऽ, हमरा जानि दे ने। कहै छै कि बेटी के ससुरे बात ओकरा हम कल्ला पता के मसाला पीस दै छियै, हमर सएह के बारे मे ओना पता है? एते खर्चा कऽ के तोरा बियाह केला के लियो सब दिन नहिरे मे रही ला? ई बता सके तोरा कपार पर हम भारी भए गेलियो? जे हमरा जे कहै छै कि जे जते जे छै नहि, तऽ पोसनहार जब- के भल नहि होइ छै, जब- देखनहार के भल सुन, भऽ जाइ छै। जब तू जनमैली, पोसि पालि कऽ बड़ा करली, बियाह शादी करली, जब हम अपना घर मे रहै छियै, खाइ पियै छियै, तऽ उ रानी के कथी खाय फर्क पी पड़ै छै गे? सुन, गारि नहि दही। गारि दै छौ तऽ तहिया तोरा लागै छौ। पोसनहार के देखनहार के नहि भल छै, लेकिन जे देखै छै जे रहै छै ने ओकरा देह गलै छै सबटा। सब हमरा कहै छै जे ये कारण की छै, ओतऽ जे छै से कोनो मारि पीट कऽ कऽ सासु मतलब सब तू भगा देलकै। सबके बात किए सुनै छी, अपन घर के बात सुन सुन ने। एना नहि हेतौ दाइ, आब ई नून सतुआ हमरा लगबऽ नहि हेतै। तू मेहमान आबै छै ओकरा अथी कही आ नहि हेतै तऽ काल्हि खुना जो आ हेतै तऽ 2-4 महीना ओतऽ रहिहे तऽ फेर एना कहबै। खुलि कऽ कही ने दाइ गे, आब हमरा बोझ भए गेली एहिठिन से चलि जो। ई बता गे माय, बियाह करि देली एहन घर दुआरमे हैं, आब ई बता जहिया फैसला हेतै भाय मे भाय, तहिया जमीन बाँटि कऽ देतै तब ने हम घर बनेबै। ऐं गे, हैं? वएह घर में तू अखन फैसला करबी? तोहर दियादनी छौ दू दू गो, उ देखी अखन तऽ कुमार बेचारी छै। खटैत रहै छौ, केहन अथी करैत रहै छै, आ तब जे तू जेबही आ तखन जे कहबही ई हिस्सा ई हिस्सा चिरौरी चाहबी, देखी एगो तऽ बात कतऽसँ कहै होतै? छियौ, एगो बात कहै छियौ, छोटका देवर के बियाह नहि भेल छै आ हमर साउस ससुर कहै छै सैटा भाय दुईटा जे छै हमर भैंसुर आ मझला से कहैत रहै छै जे छोटका के बियाह हेतै तब फाँट हेतै। छोटका के बियाह हेतै तब फाँट हेतै तऽ तू ओ भीन हेतै तब जेबही। फेर दूगो दियादनी तोहर बसै छौ कि नहि? एगो एगो दियोर छौ कुमार आ तू- बसै छै गे? आँय, आ तू बसै समझली छै? ओकरा कथी छौ, तोहर दिमाग सठिया गेलो और दियादनी के पेट भरै छै तोरा नहि पेट होइ छै भरै हमरा अखनी सबके खाना खाइ लए बनबै लए, बुझली? हम जब ओतऽ रहै लागै छियै ने तऽ हमरे पसैटा छोड़ि दै छै करै लए धरै लए। कते कमाय हमर घरवाला कमाय कमाय कऽ दैत रहतै सबके। मेहमान के कहि कऽ तू बाहर चलि जेती, ओकरा के लए तऽ रखने छी गे। सौंसे हमरा गाँव के थू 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 सौंसे हमरा नहि टोला गे, मोहल्ला चलऽ अगर नहि तू दैया। बेटा मानै छी हमर घरवाला के, जमाइ मानै छी तऽ कहती ने तू जे बाहर चलि जाउ कमबै लए। दाइ आब लास्ट में तू नहि कहबी तऽ मजबूरी हमरा कहे के छै, एक दिन के पहुना दोसर दिन जाउ ना। मतलब एते घिनस्ता भए गेलै आब ओ तोरा दुआरि पर। हे गे गुड़िया, अगर चलि जेबो ने हम तऽ नहि एबो, मरलो मुँह देखै लए नहि तोहर, बुझलही? बड़ जखन हमरा- जखन जे घर छुए छै ने तखन छाड़ि लै छै, तू एना नहि अथी कर। हमरा तऽ बाप रे घरो नहि छै बाप। छाड़ै लए केहन जे घर बेटी छाड़बै। कोखिमे जनम गेल से नहि जाय। बेटी कोखिमे तू लोक के बाप पहिले बियाह ने करै बेटी छै के वचन करै दाइ, लए। बियाह करै छै एहि लए बेटीके जे माथा पर के भार उतरि गेल। आब ससुरारि बसै छै तऽ माय बाप के करेजा जुड़ाइ छै। आबऽ दै आ छियै हम तोरा अपन सनक घरवला के। सोनिया बेटी छै जे लऽ कऽ सोनिया हमर बियाह के लियौ कि तू जे कपारे पर बैठ कऽ छियै तब। एहन कथी लए बियाह करि देली रे जे घरमे चारि चारि गो पाँच पाँच गो बेटा रहै आ एक जमीन बाप। कनिटा रहै ताहि घरमे बियाह नहि जमिया करती। केहन भऽ गेलै गै माय, दाइ गे दाइ, ओ तऽ घर सोहबा भऽ गेलै मग म्यारा। फेर आ हम ससुरारि फेर मे कहै एते छी, दिन हमर आरो घरवला के कुछो नहि बचि सकै छै, बुझली? आ बाबूजी तोहर रहथिन तऽ घरवला जे छै बाबूजी से फैसला करि कऽ हम कथियो आधा के बाँटि कऽ दै लए हमरा। उ तऽ बेचारा पंजाब में अलगे जे कुआथ से पंजाब मरै में छै। अलगे, पंजाब साल में भरि अलगे। से नहि आबि रहल छै, उ अलगे जे से कुआथ से छै। मतलब कि ई बता गे, हम तोहर पुतहु छियै जे हमरा एना गजब जेहो करली। आबै वाला भेलै जे आँय? 6 महीना, ए 5 महीना भऽ गेलै। आइ केकरो जे छै से 5 दिन नहि रहै छै दमाद ससुरारि में। ठीक छै, इएह विचार छौ ने? सुन, काल्हिसँ जे छै से नहि हेतै तऽ हम बेटा मानै छियै तऽ ठीक छै। चौरीमे जे छै 5 कट्ठा खेत छै, काल्हि खुना हर बर जैतै मेहमानके कहिया की कोदारि लगैतै कोन कान बना देतै। मतलब कि एना प्यार से नहि कहि सकै रही? एते घिनस्ता नहि। करि कऽ एते कथी इज्जत घिनस्ता? मान मर्यादा हमर घरवला के मिला जब एहि कऽ घर के बेटा छै तऽ आ सुन अखन जे छै से कहि दिहँ भैंसी के लऽ कऽ नदी में जाकऽ केने धो कऽ लऽ अयतै अच्छा आ गोबर आर सबके भैंस चरबै हमरा हमरा दुआरि पर भैंस नहि छै 50 50 गो गे। से लऽ कऽ नहि जतियै चरबै लए गे तूहे कहली हन कि जे जमाए छै तऽ बेटा नहि छै तऽ बेटा छै तऽ बेटा नहि तऽ करनी करतै अगर ओते बाँटि कऽ देबी बाँटि कऽ देबी हमर सएह बाँटि कऽ के किया देबौ गे तऽ किया करतौ आइ जे हमरा जे छै से चारि गो बेटा छै तऽ ओकरा के जे अथी चारि गो करतै? बेटा छै तोरा तऽ किया बियाह- करतौ? तोरा बियाह कऽ देलियौ तोरा जते बेटा के ने हिस्सा हेतै आ दुख तते सुख तोरा मे बेटी जेतौ। बेटी के जे संग नहि दै छै माय बाप से पुतोह आर के की देतै आन बेटी के की देतै आ संगे एगो आ एगो बेटा कोदारि लऽ कऽ पीट के सबके अगर बेटी छै सबके समाज के बिगाड़ देतै ललमुनिया काकी जा की बात छै कनि अयलियै अहाँ की बात छियै अहाँके बेटी जेहन समाज समाजके बिगाड़ देलक ये समझ गेलियै घिवाही वाली अहाँके तऽ नहि कुछो जे छै से कहने रहै अहाँ के लए एलियै तऽ तर कहने कुछो नहि रहै अपन बेटी जमाए जे राखने छै एते दिनसँ हमर ननद एलै हमर ननद एलै 5 महीना रहलै की कहै छै ललमुनिया काकी जे की कहै छै से बेटी जमाए रहै छै आब हम अपनो घरवलाके बोलेबै आब कहू हमर ननद तऽ रहबे करै छै आब ननदेशोके फोन करि कऽ बोलेतै हँ ई सब ठीक काम करै अहाँके बेटी कनिया एक तऽ हमरा घरमे आगि लगले छै अहाँ अपनो घरके आगि लऽ कऽ हमरे घरमे दलियै तऽ कहू एहिमे बैस सकबै ओहिमे तऽ धनैके नहि जेबै धनैक जेबै एहि कारण कि अहाँ गलत काम कर रहल छी बेटी जमा के बेटीके बियाह नहि करती कुमारी रखती सब दिन हँ कनिया तऽ एक तऽ हमर कुलक्षणी जे छै से बेटी नहि समझै छै तऽ अहाँ अपना ननदिके समझा कुलक्षणी लेबै तऽ अहाँ अपन बेटीके नैहरा ससुराल भेज सकै छियै ने प्लस मे बेटी यऽ तऽ बेटी यऽ जमाइयो के राखने छी बुझलियै ने समझ नहि हमरा आबैया गाय अहाँके चक्करमे एहन कतौ बेटी भेलैया अहाँ सपना। बेटीके चक्करमे हमर ननद की कहै छै से हमरा आरके गाय सपना एक आग लागि गेलौ, नीचामे लागि गेलौ कि ऊपरमे आगि लागि गेलौ गै बोलै छै के देखी तऽ घी भाई वाली कनिया अइले हन तोरे देखौ सौ बेचारी के ननैद जे छै से 5 महीना से रहै ओकरा अच्छा घरो वाला के मंगा अहाँके रहल छै ननद के हम ठीका लेने छियै कि टीका लेने छियै तऽ फेर किया कहलकै हमर ननद किया कहलकै कहलकै तऽ ननद के जाके कहू हम अहाँ कथी रिक्स लेने अहाँ छी बेटी छी ना बेटी के नाम पर अहाँ कलंक हम बेटी रहियै कि पुतोह रहियै कुछो रहियै अपना घर में छियै अहाँके घर में तऽ नहि गेलहुँ खाय लए कथी कथी खा लेने छियै आँय? कथी सिखाबुद्धि करैत रहै छै कथी सिखाबू हम ककरो लए कुछो सिखाबू नहि करै छी। सिखाबुद्धि है आँय? ने सुन के छोड़ मारबो थापर के मुंह के लाल कथी मारबो तू जे सब समझ लड़ के गेलियो बोलै छी। बुढ़िया समझ गेलियो एहि दुनिया में कोई नहि छै नहि माय छै नहि भाय छै नहि भौजाइ छै हाँ। कोई नहि छै दाइ एगो एने हमर सुन। सिया जे छै ने वएह सिया छी कहै छै मरते दम कि तक रहतै दू सामने। ठाम के सब कोई आ एक ठाम के कोई हाँ। नहीं जते तू ससुराल रहबी 6 महीना साल भर पर रहबी ने तते तोरा सबटा इज्जत होतौ। अच्छा आ जब सब दिन अहाँके रहबी- बेटी- माय, अहाँके नैहरा बेटी मे केहन छियै तऽ- ये कि से लोग बियाह करै छै ने बेटी के तऽ जमाए के की कहै छै से बुद्धि दै छै अहाँके बेटी तेहन ये कि अपनो बैठल ये जमाइयो के बैठेने हाँ बैठल रहतै हमर सिया बैठल रहतै तोरा मतलब एकटा बेटी एहन छै ने कि ससुराल हमरा राज की करै बेटी छै अहाँ कहै छी केना अहाँ अपनो ननद के समझा देबै आ की कि हम हमर की कुलक्षणी के समझेबै? समझा दियौ नहि समझै छै हम तऽ अकै छल कनिया नाकक पर के दम निकलि गेल हमरा तऽ बुझै छी जे काल्हि हमर बेटी ससुराल चलि जायत माइए छी ताहिसँ कि की हम अपना करे जा बेटीके ने सोचना कथी चाही पुचुर पुचुर करै छी दतो भात के गोला खाइ ले बेटा पुतोह नहि देखतो तऽ इएह पुतोह छियै तोहर देखतो चालि पर बुझली हमर बेटा जे छै बेटा पुतोह नैहरा मे छै चारि आइ तीनो के बियाह नहि केलियै एगो के बियाह केलियै ओहो जे छै से रहै छै नैहरा मे तोरा अच्छा चलते हमरा चलते तकर हमरा तोरा चलते हैन रहै लाज होइ छौ छौ। हमरा हैन लाज होइ छै जखन चारू बेटा के बियाह भऽ जाइ एगो के देखियौ, भेला हमर तीनू के ननद करबै तऽ रह देतौ भाय भौजाइ कोइ। ललमुनिया काकी हमर ननद से जी नहि उखड़तियै हमर छोटकी गोतनी छै ने ओकरा से लड़ाई कर लेलकै की कहलकै हैं? लड़ाई करके भगा दै छै हम अपन घर अच्छा। वाला के मंगेबै तब तब एना हमरा सुनिये बाप तऽ जी उखड़लै की एना कहलकै लोक के बात कहै छी ने। ललमुनिया काकी के बेटी रहै छै हमहूँ आब रहबै कहू सुनली के अच्छा, सुनली हम इनार में गिरबै तऽ इनार में गिरत हम गू खेबै तऽ गू खायब करबो क्या? सिखबै कथी छी, जमा हो जाए? छोट गो अरे, मार लियो आप की कहै छी दै छी। भाय भौजाइ के बारे कहै छी भाय भौजाइ भाय भौजाइ एना करतियै तऽ कहतियै भाय भौजाइ लाज कर नहि है, लाज नहि है। हमरा कथी लाज हेतै कोनो लार पर सुत गेलै ने से लाज हेतै। समझाबू अब अहाँके बेटी समझै नहि कनिया कनिया अहाँ जाओ ऐसे लोक के बात पर हमरा अपने घर समझ से बात समझ नहि हैं? आँय, ई लोक कोन के तरीका बात छै? चलै छी एक तऽ जे छै से बेथुन लागतै कोनो जमा बात की भए रहल छै की भऽ रहल छै ई रसलीला भऽ रहल छै रसलीला मेहमान हिनका तऽ सोचे सोचैके चाही जे एक तऽ जे छै से हमरा बेटीके ला कऽ जे छै से एतऽ राखि देलखिन हँ आ इहो केना 5 महीनासँ ससुरारिमे बैठल छथिन अरे एको दिन लाज शरम नहि हिनका होइ छनि हमे अहाँके बेटीके नहि रखलहुँ बेटी अहाँ हमरा रखने ओ अहाँके हिनका बेटी जे छै से हँ। खोछामे कऽ बान्हि कऽ सुनू ने रखने छनि ई देखियौ ने केना हमरा लोक के बात पर बेइज्जत करलकै आ बैग लए कऽ कहै छै कि घर से जो सुनथिन एतऽ जे से लोग बेटीके बियाह के लए करै छै जे बेटी हमर जे छै ससुरारिमे रहतै, ई कोनो मतलब नहि भेलै जे बेटीके जखनी तिल जल लऽ कऽ उसरे के बियाह कऽ देलकै तऽ फेर वापस भऽ कऽ माथाके माय बापके कपार पर तऽ बैठल बेटीके समझाउ तऽ हमरामे की कहै छियै? तऽ ई केहन छथिन जे पर परदेश जाइ छथिन, ई रहै छथिन एतऽ ने जे छै से भैंसी तैंसी के देखै छथिन, ने हमर खेती बाड़ी के देखै छथिन, भरि दिन एहि दूरा ओहि दूरा एहि चौक चौराहा भेल बोलै नहि, छथिन। हमर हम से अहाँके हेतौ तऽ भैंसीके नौकर देख देब। पानी करै लए। अपना गाममे अपन घरमे कामे नहि करै छियै, अहाँके भैंसके देख देब। ठीक छै, तऽ भैंसीके नहि देखथिन? हँ? अपना गाँवमे जब काम करथिन तऽ किया नहि रहै छथिन, किया आबै छथिन? चुपचाप बेग लेथिन आओर हमरा बेटीके लेथिन आ चलि जाथिन। पूरा गाँवके लोक हमरा दूर दूर कहै छै जे की बात इएह भेल। बेइज्जती करबै छै एतऽ लऽ कऽ? हमर माय बड़ा मानै छै, बड़ कदर करत। एतऽ हमरा एगो 5 आदमी खाना, ओतऽ 5 आदमी खाना बड़ा अहाँके बला एना लागैए। नहि करे रे हमर माय, लोक के बात नहि सुनि करे सुनि रे। के आबि कऽ अहाँके करलकै, एतऽ की बुझलियै? छै जे बैठल बैठल तरुआ तरकारी भरि दिना भेटैए, भरि थारी के खाइ छी आ अगर करै छी। कथी दै छी खाइ सुनू लए? सुनू, की नहि करै छै गे? अहीँके तरुआ तरकारी खाइके हम जवान भेलियै यऽ। आइ गे मैया, बाप रे बाप, जवान घुमा भऽ घुमा। गेलियै गुड़े खून दिखा कऽ, लेकिन नहि। एतऽ तऽ अहाँ जैसे जीतिक ना गेल हम 5 महीनामे। अहीँके बेटी जबरदस्ती करैए जे हम अगर ओतऽ नहि रहब, 5 आदमी सही खाना नहि सुनू, बनायब, अगर मोगियाहा ओतऽ हम छी, बैठ के खेबे ने करब। सुनू, अगर मोगियाहा छियै तकर बाद अहाँके हानि नहि हैत। अगर असल बापके अहाँ बेटा छियै तऽ बेग लिअ आ चुपचाप हमरा बेटीके लिए चलि जाउ। हम बेटीके लए कऽ चले जायब। हम अहाँके बेटीके तऽ कोनो सब दिन राखै लए नहि एलहुँ। अहीँके बेटी जितका के आयल यऽ, अहीँके बेटी ओतऽ नहि रहैए। सुनू ने, जिद जे पहिले करतै बेटीके से। संस्कार देलियै यऽ, खाना ताना बनबै सिखेलियै अच्छा, यऽ, के किछु के लूरि नहि यऽ बेटीके। ओ नहि छै, ओ, तू नहि छै। एगो माय बाप जे छै से जे रहै छै से सिखबै छै, ओ घरवला एहन नहि छै जे सब लूरि बुद्धि सिखबै हमे छै। के रोटी बेल देबै, तऽ देलेबै ने, सिखेबै साया साड़ी ने। साफ कऽ देबै। तऽ सुनू, ई अहाँ क्या सिखेलियै? बहुत किछु रहए, एकरा आनि कऽ एतऽ कऽ धो देतियै रहए, चलि जैतियै पर परदेश, लेकिन अहाँ किया एकरा जे छै से ओगरि कऽ छियै? अरे अहाँके बेटी नहि जाते पूछो ने। जे कोइ साउस हम नहि तऽ केने एखन से चलि अहाँके हम करम आब बेइज्जत। हम तऽ अखन चलि जाउ परदेश, जाउ। अहाँ बेटी नहि जाय दैए। लिअ चुपचाप, लेकिन हम लऽ कऽ जाउ। चलि जायब यौ। कतऽ जेबै? ओकरा लऽ कहिया कऽ जाउ। जाइए? हम चलि जाइ छी परदेश तऽ। हाइने नहि तऽ करथिन हमरो लए कऽ पति चलू। सब ताहिमे। एतऽ नहि रहबै तऽ फेर बेइज्जत करबै, कथी लए लाबलियै हन? जे पति जमाए रहै छै उएह बेठुल्ला रहै छै। घिनबै ससुरारि बेइज्जत वाला। करबै लए? ई घिनैली है ने, आइ के बाद देखिए तोर मुंह हमरा देखै पति लए बोलैए। नहि। हँ जो, पति 4 गो हमरा बोलैए बेटा तऽ हम छै ने, पति कथी छियै। छै? हाँ, 4 गो बेटा छौ ने, 4 गो बेटे लए कऽ जी ने उबा हाँ। डूब। एना सुनी ने, जहिया बेटा सब नहि देखै छै ने तऽ बेटी के आस हेतौ, बुझली? इएह बेटी के किछु आस नहि हेतौ। हेतै। हँ, बेटी सुनू। देखै बेटी आबै छै, जाउ नहि, नहि, अचरा से एक लोर दिन के पोछली। पाहुना आ दोसर दिन जाउ नहि, एते दिन के अरे जमाए हम के पाहुन एके के दिन कोई के इज्जत नहि पहुना, होइ छै। एके दिन चले जाओ ना। अरे जाउ ने, अचरा जाउ ने। लगा के आंसू नहि, नहि। पोछली ने तऽ फेर कथी लए ए। कहली सपना छोड़ी कहि के गेलै रह, बुझली? एहिके बाद ओतऽ जे कहियो एबै ने, पूरा गाँव में थू थू अहाँके करि खुशी रहल नहि छै। देब हमे। इएह बेइज्जत करबै लए लाबै छियै? बेइज्जत नहि, ठीक हम छै, गाम जतऽ एक बाल्टी रहबै पानि अहाँ, उठबै छी। जतऽ रहबै अहाँ, आ जाउ, ओतऽ खाना आर नहि बनलै हन, जोगे जो। तोहर खाना पर आगि लगा देबो, बजर खसा देबो कथी खाना खेली रहै पर। 5 महीना से? हाँ, कथी खैली रहै खाना पर? भागे जा की अच्छा, है? जी तऽ। तब अहाँके पुतोह से नहि जमैया की? केना ने आब देखियौ अहाँके हमर बोलिए पुतोह तऽ आबै चलू, छै। चल, छोड़ू।